नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। बिहार सरकार प्रशासनिक सेवाक माध्यम से चिन्हित कयल गेल आधिकारिक अतिरिक्त राज्य में मंत्रीक निजी सचिवक रूप में काज कर रहल लोक के सलाह देल गेल अछि जे ओ संबंधित विभागक कामकाज में हस्तक्षेप नहि करे। बिहारक मुख्य सचिव आमिर सुबहानी शुक्र दिन के सब विभागक सबटा अतिरिक्त मुख्य सचिव से सुनिश्चित करबाक लेल कहलनि जे निजी सचिवक विभागक अधिकारिक संगे लिखित आ मौखिक संवाद करे से बचे आ स्वयं के मंत्री गैर सरकारी काज धरि सीमित रखे। मुख्य सचिव पत्र में लिखला जे निजी सचिवक कार्यक आवंटन से संबंधित स्पष्ट दिशा निर्देश नहि हेबाक कारण रोजाना कामकाज में हुनकर भूमिका तय केनाइ कठिन भऽ रहल अछि। एहि लेल विस्तृत विचार विमर्शक ई तय कयल गेल अछि जे निजी सचिवक प्रशासनिक सेवा मंत्रीक निर्देश पर संबंधित मंत्री आ विभागक दिस सँ सब अंतर्विभागीय संवादकर्ता, किएक तऽ निजी सचिवक सरकारी अधिकारी अछि, संबंधित मंत्रीक निर्देश पर ओ विभागीय फाइल लेल सेहो जिम्मेदार हेता। पत्र मे निजी सचिवक कामकाज स्पष्ट करैत ओ कहलनि जे ओ एकटा निजी कर्मचारी अछि, एहि लेल ओ मंत्रीक काज आ बाहर होबयवला राजनीतिक कार्यक्रमक लेल जिम्मेदार हेता। ओ मंत्री गैर विभागीय नियुक्तिक लेल सेहो जिम्मेदार हेता। ओ विभागीय अधिकारीक संगे कोनो प्रकारक लिखित संवाद नहि करे। बिहारक शिक्षा विभाग हाल में शिक्षा मंत्री चंद्रशेखरक तत्कालीन निजी सचिव के विभागक कार्यालय में प्रवेश दै से इनकार कर देने छल। निजी सचिव 5 जुलाई का अतिरिक्त मुख्य सचिव के पाठक के पत्र पठा कऽ कहलनि जे मंत्री हालिया घटनाक्रम के लऽ कऽ अप्रसन्न छै, जाहि में ई देखल गेल अछि जे विभागीय विषय में मीडिया में तमाम नकारात्मक खबर आबि रहल अछि। इहो जे मंत्री धरि पहुंचला से पहिले आधिकारिक पत्र आ विभागीय संवाद मीडिया में लीक भऽ जाइत अछि। ई जनसेवकक कामकाजक नियमक विरुद्ध अछि। विभाग एहन अधिकारीक पहचान करि कऽ समुचित अनुशासनात्मक कार्रवाई करे। लगातार नकारात्मक खबर से मंत्री नाराज छथि। निजी सचिवक एहि पत्र पर बहुत रास आपत्ति जतौल गेल। विभाग अपन उत्तर में कहलक अछि जे अहाँके सरकारी अधिकारी के पत्र पठेबाक से पहिले प्रतिक्रियाक विषय में सीखबाक चाही। अहाँके पहिले बताओल गेल अछि जे सरकारी अधिकारीक संगे सीधा संवाद करबाक अधिकार प्राप्त नहि अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमरा पाछा सहयोग कर रहल छी विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।